एलियै ने सकरी वाली। कथी कहै छै बाप रे, हरदम तऽ हल्ले करैत रहै छै। बैठू ने कनी, टांग दाबि ने दे, बड़ा टांग टेढ़ा ई नींद नहि। कोन काम कर लिए से टांग खाना टेढ़ा? खेलियै, देह मे आलस लागि गेल, मन के सुति रही कनी। अखनियो तऽ खाने बनबै छलियै, तब अहाँ बैठल रहू। खेलियै कनी नाश्ता, देह एल से आ गेलै कनी जान। हेतै लिअ, अहाँके तऽ ओहिना रहैए। एकटा काम कए कऽ आबै छै, ने हर जोतऽ सकै छै, ने कुछो करऽ सकै छै, ट्रैक्टरे से खेती खोला सब करै छै। आब ओ जमाना टांग हाथ दुखाइत रहैए। आब ओ जमाना छै, देखै नहि छियै, सब हर बरद बेच ले जा, ट्रैक्टरे से चलै छै। ओहो छोड़ि जे गेलै, कहै छै एकटा काम कए देलहुँ, ओहो पता रहै छै नहि। के या? के एलै? अहाँके साइर या। ए उ एला? एलै तऽ भेटो ने भेलै। आधा घंटा भए गेलै एला। खेत दिसन चलि गेलियै तब ने। खेत? हँ, अहाँ नहि रहियै, गेल रहियै खेत दिसन। एलै, खाना बनबै छै रूम। रूम मे छै, जब पठा देबै। एहिठा की करै छी? हम पठा देब, अहाँ अपने हल्ला करू, हम जाइ छी। जाओ जाओ, अपना से खाना खाना दे। बनेबै। आबिते रहै छै, मर मेजबान के धरा दै छै खाना बनबै लए। कहलकै दीदी हमरा, हमही बना दै छी। ओ तऽ एना कहतै, ओ तऽ अपन मान सम्मान आब करै दू छै। दिन खातिर एलै, कहलकै आइ चलि जेबै फेर, मम्मियो आओर कोनो छै। हँ, 2 दिन खातिर गेलै, खूब गहरा एहिठिना कए दियौ। कोइ आबै छै बहिन बनै लए, जिराय अरे लए आबै। बहिन बने लए आबै छै तऽ काम नहि कए दै छै? सहूलियत नहि कए दै छै? नहि नहि नहि, ओकरा नहि छै अखनी करे वाला उमर। जाओ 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 जाओ, खाना मे देखियौ, किचन रूम मे देखियौ। हँ, जखन बहिन के नाम लै छै तखन तऽ एकरा दिमाग कपार पर चढ़ि जाइ छै, लागै छै। कोना गेला दुलारी? बाप रे बाप। लाजू डर लागै छै। हाँ, खूब नीक। हाँ, बैठ। की समाचार छै? ठीके छै। माँ आबै छ, चलि जाइ छै किचन रूम मे खाना बनबै लए। दाँत रहबे ने करल रहै तऽ खेत गेल रहै, की करबै? दीदी के परेशान होइ छै, क्या दै छी। परेशान, खानो बनबै मे परेशान होइ छै। दुइटा पेट छै घनल गुथल, एकटा हमर, एकटा यहाँ दीदी। हम एगा गेल। आ यहाँ एलियै तऽ यहाँ अढ़ाईटा भेलै। कते यहाँ खेबे करी? हाँ, तऽ आओर कहू ने, केना की समाचार? ठीक। पढ़ाइ तढ़ाइ केना चलै छै? ठीक छै। आ कहै छलै अथीमे 12 क्लासमे नाम लिखेल, 12 मे लिखेलियै तऽ विवाह तिवाह करैके फेरमे छियै कि केना की? बाबू के पापा आरके नहि बजैत रहै? बजै छै, हम अब कहियो शादी नहि कर पाएगा। हाँ, ओ बढ़िआँ बात छै। अरे, विवाह करैके तऽ पूरा उमर छै। पढ़ाइ जे छूटि जेतै तऽ फेर पढ़ाइ नहि ने जेतै। घर परिवारमे जखनी चलि जेबै तखनी तऽ भए गेलै, खेला खतम गेल। हे, विवाह तिवाह कहबो करत ने पापा करे लए तऽ नहि करब विवाह। हम छेबे केल छै तब ओ यहाँके दीदी ताब खतम भए जेतै, बूढ़ भए जेतै तऽ ओकर कोन अङ्गना घरमे रहतै? मेला छी। मेला? हँ हँ, मेला है। देखै छियै ने, दोकानदार सब जा रहल छै मेला। हँ, जेबै सबेर सबेर करे, एकदम बढ़िआँ से चलि जेबै। लेकिन हे, यहाँ चलि जाइ छै, हमरा एको दिन मन लगै, मन करैत रहै छै कखनी एतै। आब हम चट चट जेबै तऽ कहतै मेजबान चट चट आबै छै। कोनो बात छै शहरमे कि केना की छै? हमहूँ जायब तऽ वही सोचत। के सोचतै? दीदी के कोन बात छै? दीदी तऽ देखतो रहै छै तऽ आन्हरे रहै छै, ओकर कोन बात? ओ ताकै छै थोड़ी यहाँ। कथी करै छी गे? तखन से हल्ला करै छी, सुनै नहि छी? हरदम आबै छै तऽ दुनटा सटियाले रहै छै। केना से भाँसे? तब से बजल छै, जान अपन काम करबै से नहि। हे गे, की तू तऽ कनि अलग घर से के बैठबी तऽ नहि, तऽ देह मे देह सटियाल जाइ छी। एलै। दीदी, यहाँ अलगे। एलै एक रति। बाप रे, 2 दिन खातिर एलै कि न, आ ई तऽ तेना भए गेल कि घरे के कऽ। थाकल मारल छै, एक रति देह मे भिड़ल छै, आराम करै छै तऽ कथी के यहाँ के दुखैया से कहू तऽ? हमरा कोनो दुख नहि होइ छै। एहिठमा आयल छै घुरे घुरे तऽ लए कऽ जाउ, घुरा देब। आ ओना कन्हा पर कन्हा हटा कऽ जे चल लोक बड़ नीक करतै। बहिनो यहाँ के छियै ने, सुख नहि देखऽ लए चाहै छियै। एक रति आबै छै, भिनाजू छियै हम। हमर एक रति बहिन तऽ छियै, हम कहाँ कहै छियै नहि छियै से। जाउ ने, जाउ ने, यहाँ एहिठिना कथी लए खड़ा भेल छै से कहू? हम जखन आबी ओकरा देब नहि फिरिया गे, बुझै छी? ए तेरी। करेंट लग रहा था। रामायण महाभारत सुनौले छै। जाउ ने यहाँ किचन रूम मे जाउ ने। ओहिना करैत रहै छियै। ए, लेकिन लोक कुछो नहि बुझैया। हमर दिमाग जे छै चाटि लैया, निठा निठा चाटि लैया। म कोन तपस्या केने रहियै एहन घरवाली भए गेल। देखू तऽ यहाँ कते नीक छै, कते बात बुझै छी। ई तऽ साफे खतम छै। ई सब काम छलै हमर बाबू। बाबूजी हमर बड़ा एकदम की कहब मन जरा के रहि गेलक। ये ना जन के अपने को हमर दीदी बड़ चिकन छै। तऽ मेला जेबे करबै, ठीक है जेबै, हमहूँ जेबै। कनि टाइम हो ने, खाना ताना बनबै छै तब से अपन खाब आ चलि जेबै। देखिए कथी करै छी कि कतेक ना हल्ला कर छी, नहि सुनै है छी। जो न जो न, तू अपन काम कर। कथी कहै छै? जो ना डस निकल। भए गेलै। कनो से चलि आबै छै। सब तबे के काम छै गे तऽ। जो न तोरा कहै छौ जो न। हम कतऽ जेबै? नहि कोनो बात है, ठीके छै। कहै छी नहि, हमे जहाँ आबै छै तहाँ नहि लगतै चोट, कहाँ लगतै? ठीक छै ने, अपना सबके खाना देखी न खेबै करै छै। छै केना केना से। है, देखी। छबे के जेठ ना। ओकरा कथी रोना करै छै? जो जो, पानि लाग, पानि लाग। एकदम पानि आनि जल्दी दै लाग छी पानि। अहाँके। या आबै छै, नहि कोनो बात, एना सब दिना होइते रहै छै। नहि ओकर नहि कोनो मानि दै छै। हे भगवान! लेकिन ओहो छोड़ि जाइ छै ने, जखन आब जखन नहि तऽ रहै छै कर कन। हैया लिअ पानि। चल न ये, खाइ लए चल न कि खेबी नहि? ए, चल जाइ छी। की कहली? भुखलियै छै अखनिये एलै से कहू तऽ। तू कहली खाना भए गेल कि एकरा कतऽ लए के जाइ छी? चल ठीक। खाना खेतै ने घरमे। तऽ हमलोग दुनू गोरा एबै खाय लए, भए गेलै ततने के खाना बनि के जा। पानि आनि कऽ जल्दी देलहुँ उड़ै ने। खाना सब। चल निकल ना, उठ ना, ए उठ ना, हम बैठो बैठो, तब जाओ तब जाब अपना के के रे जेबै। चलू ने खाय लए जे मेला के चल छी। ए बड़ी हमरा दिमाग दाम गाँव दम घुटे छै, चलू ने। जेबै। ओकर दिमाग एक छै ने यहाँ बनि के, बड़ी मोट दिमाग, बड़ी मोट। दीदी जा। दीदी की करऽ जेतै? हमे दुइए गोरे जेबै। दीदी ने। हँ, उ घर के काम करते कि ओना मेला जेतै आ ठेला जेतै। आब नहि छै माने बला छै, करऽ पड़तौ खाय। मारि खाय लए तोरा देह टेटाइ छौ, अलर मरल ये बजबी तऽ तोरा अखने कोइ ने काम दे। ओहिना कहऽ पड़ै छै ओकरा। ओकरा जब साम दाम दंड भेट कनियो नहि देबै, नहि गुना। ये एहिमे सनेस तनेस कए देलियै बोली, मायके बहुते मन खराब छौ। फोन केने रही, कहलकै छोड़ी के तुरन्ते पठा देलै, जो फेर 2 दिन के बाद आबिहे बोल। ए रह न दे, फोन कए कऽ हम बुझि लै छियै। 10 दिना एलै, 10 दिना ये रहतै फेर तब फोन जे। केने छलै, गिर पड़लै पिछड़ि कऽ कल पर। तू हाथ धोइ के पीछा पड़ल छी हमर ने। अहाँके पीछा केना पड़ल छै? देखै छौ ने तोहर सिस्टम, तोहर सब खेला सिस्टम देखै। देखै छौ कि नहि? ऐ कथी लए दीदी माने कर नहि कोनो बात, अपने बैठू ने, अपने बैठू। के तू निकल दे। तू बड़ा बजै छी, कथी लए बतिया बजै छी, कथी लए बतिया? हाँ, शुभ काम हर हर खट खट कर दे, मारबो कि मुंह थोड़े तोड़ दे। आइ दिन से जेठमा छोड़ चल गेली तब तोरा हम देखा देतौ। निकल एठमा से, ले बैग ले, चल एठमा से। ए अपना से नेना जेबै तऽ जेतै कतऽ झाड़ जमा? गाड़ी पर जेतै। गाड़ी पर जेतै? गाड़ी कीन के देना छी, कीन के देना छी। बजै छी कथी लए बजै? जोर से बजै, हम ना ना जा। फोन केना छलौ के जोर नहि गे। हम ना ना जेबै, अपना मोटरसाइकिल से जेबै। बाबू इहो छोड़ जाय वाला नहि छै। चल तू, रहू ने आबै छी तब तब जेबै। तोरा हर हम हर देखा कर। दै छियौ। तू जो ना इतना से ई राख दे, जो। जेतै जो ओ तऽ अपन पता काम कर, काम कर, काम कर। चलै छै, ओते होइत रहै छै, नहि कोनो बात छै। जाय लए जेबे करबै, हम फोन कए लै छियै आ चेन वाला बात हेतै ने तऽ मोटरसाइकिल देना तऽ 10 दिना रहू ने, कोन बात छै? कोनो मरि जेतै मैया से? फोन करियो ने। रहो। ई बैग ले, पकड़ ई बैग। जाइ छी दीदी, असगरे जेबा? चल, हम गाड़ी पकड़ा देबो, चल चलो। बिना से काम देना। बिना जो नहीं एते, जो फोन केने घर पहुंचिए फोन करिए बोली, मम्मी से गप करा दियो। तोरा एको रति विचार नहि छै। भैया, अहाँ कतऽ जेबै एकरा संगे से कहू तऽ? तोरा तऽ मम्मी से गप भेबे करल तऽ मम्मी से गप करा। एको रति तू बुझै छी हमर बहिन छियै, येल छै। चलू। मेजबानी। जाइ छी। मेजबानी गेल छै तऽ 2-4 दिन रहलै आ भए ने गेलै। ओतऽ से फोन करै छै, मम्मी असगरे छै, ओकरा खानो बनबै मे टेंशन। जा रे, आइ साँझ के पता चलतौ, जा दे। चल जो, एकटा बात सुनि ले। की कहै छी? जाइ छी तहिना घुर के ठुआ नहि आबियौ। आब तोहर बियाहे करे पड़तै, हमहूँ बाबू लाबै छै। भेलै भेलै भेलै, लिअ हे। जो। हम आबै छी। मना कतऽ जाइ छी, कतऽ मना? कथी कहै छी? जाइ जाइ छी मना, कतऽ जाइ छी, कतऽ? हँ, जाइ छी कतऽ? तोरा कोन कहवाल छ? अपने मना या पटबे दे ने। अहाँ फसै छै ने, ओ कहियो ने भए सकत। जाबऽ हम जिंदा रहबै ने ताबऽ नहि हो जायब। ध्यान हम नहि अपन देलियौ। बहिन के अखनी तक घर मे कहने नहि फंसऽ रहियै। देब, सुनलियै से? कानूनो हमर सब बहिने घर मे आब एबो ने करब। ओ तऽ अखनी 1 घंटा के भीतर मे एतै। ए बोला के देखा दियौ हमरा। तू यहाँ नहि रहबी 1 घंटा के भीतर मे। ओहो नहि याद, हम तऽ जेबे तू करबै। कतऽ पहुँचा देबो तोरा से तू थाक। कतऽ पहुँचा देबै? हाँ।